तौला देखने छी? हाँ। आ सिक्का पर जे रंगला हा तौला हा। हमें छी तौला रंगने गई। ओही तौला ने छी धऽ देने, कतौ ने बचिए से कहि दै छियौ। ए पेपर तौला में रखने आए जाइ छी छोटी बहू के कहला। देखली या तू? हाँ, सिक्का नहीं है, सिक्का टांगल है। अच्छा। ई बात है त गेरी कोन बात के, चलो। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। पेपर का पेपर, पेपर सर काय पेपर है में? ओए। पेपर का है? का है गे मां के पेपर नहीं? पेपर का है? अही में के नाम कहने छले। माई छोटी बहू अपन मोछ देख। दीदी। की मतलब मरम्मत भेल? ई सब ड्रामा तोहर छलुआ? अरे पेट्रोल पंप वाली के बेटी है, अखनी कुत्ता के खाए वाला आटा चोल नस पकेना। चुप ले। अरे बा, बड़ गुमान रे बौआ। हाँ। असली कुत्ता के पहचान अखनी भेलौ, बुझला? कतबो कले आइ ने काल्हि तऽ पेपर लैए के रहबौ, आ जे दिन हाथ लागि गेल पेपर ना, हाँ। ताहि दिन देखी हमर अरे ताकत। तोरा बाप के यदि ताकत होतौ ना, मसली मरद होतौ ना, तऽ तो ल सकै छै पेपर। कलकतिया वाली छोड़े के नहीं केकरो। कुकुर के नंगरी में जे कतबो घिउ लऽ कऽ सोंटबै तऽ नंगरी सीधा होतै? नहि, कहियो नहि से होई। छी अहाँ। कथी केलिए? ए, दे, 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 आइ, आइ। मालिक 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 मालकिन। भगले तो भगले, कनि हमरा नाचक के मन होइया। हाय मेरे छोटी बाहू, छोटी बाहू, छोटी बाहू, छोटी बाहू, हाय मेरे छोटी बाहू। नाचि ले। जे आदमी जते नची ने, जते हंसी ना, ओकरा ओतने काना पड़ी। लेकिन बौआ रौ, ई कलर के पुतहु हमरा बड़ पसंद है, दिल के भाग्य सुआत हमर पिपही के निक लगलै। हमर उजरका पुतहु है, देखिए गई दैया गई गैया पुतहुआ के मुंह देखाई देवा के मन करैया। बर्दाश्त से फाजिल हमरा भर ले, बुझली नहीं? आ, गोली मार देब, यहाँ गोर लगै छी। गई दैया गई क्या लगै हो छोटी बहू? चट ड्रामे बाजे कते देखी ना। मोरे छठी बहू क नजरिया न लागे। कन्या, चलो ना ऐसे। चूना आ कारी के टीका लगाबे, चूना कारी खा के टीका लगाबे, मोरा बहू को नजरिया न लागे। हमरा गाछी ने अही एहन बानर सब छलैया नचै छलैया। शांत रहू बहू, अब कैसी हो? अरे बता ना, बता ना बहू, कैसी हो? आप जना बुझा चकाचक है। बाबू हो। हाँ। माइके ने फिल्म में लजा हो। ए हमरा जे रात चलते ना तो दुबई ल जैती प्लेन में। हाँ, चढ़ल छ प्लेन ना। कनी एकरा सबके बात नहीं सुन, चल चल। चल। चलिए। हाँ जा। देख ले भमा के। कते तक छै मुँह आइ? गे बेटी। आइ गई, छोटी बहू के क्या हाल छै तू कह दे। ना ना, छोटी बहू मत कही, दिल में चोट लगै छै ओकरा। बड़ी मलकिनी कही। गे बेटी, मूस मोटाइ है तऽ लोढ़ी होइ, बाघ थोड़बे भऽ जाइ है। मलकिनी बनबे करतै आइ ने काल्हि, देख लिए तू सब। तोरा कथी भेटतौ? छत्ता गोलगप्पा के जॉब करबे कुत्ता कहीं के। तोरा सब्जी का नहीं बुझले ना। देखै छी कड़ा फेकै छियै, फल्ला ठमन पेपर है, सब प्राणी लुधक जाइ छै। जे लुधकै है दोसर बात पर से कुत्ता होइ है। कोई बात नहीं, कुत्ते बन के एक दिन सुई लेबो, पेपर ल लेबो। सुंघा से पहले देखी है, अखन हमर पोता पोती नहीं भेल, झड़ा फेर पेशाब नहीं कइने होतै, रोड पर से अभिये हमरा घरे जो। हाँ तो ए दिमाग ले आ मत आके तू सब जबान लगाबी। हाँ कनि सिखा दी। चप्पल निकाल के चपली अब सबके। सही कहै छी, सही बात कहै छी। ए, बे, बे, नहीं। ई सही है कथी? हाँ तोरा तो चल बाहर तो देखबो। ए निकल। अरे छोटी बहू के कहल कर। हाँ जइयो ना। ए छोटी बहू के कुत्ता निकल ना। ए, निकल चल। ए तो तो छोटी बहू ई गोरी बहू बन गया। हम सब ओकरा देख के तब कहलिए या। ए, चल निकल निकल कथी मुदा के मालकिनी तोरा वजह से हम पहली बार बेइज्जती भेली। एते बड़का बेइज्जती हमरा कहियो नहीं भेल छल बुझली। आ ओई बुढ़िया के बेइज्जती में हम कहियो नहीं फंसी छलिए। एकटा बात कहता, तू झूठ बजला कैला? कैला बजली? मालिक हम झूठ नहीं बजली, हम ओइ रास्ता दने जाइत रही तो सुनलिए जे उ तोरा कमरा जिन में रख- तोरा जिंदगी से संबंध टूट गेल हो नहीं? मालकिन मालकिन हमरे हाथ में तू मरबे, हमरे हाथ में मरबे तू। रे तू कते कॉन्फिडेंस के साथ कहने छलिया पेपर हम आनि सकै छी, हम आनि देबै सर ये पेपर। मालकिन तोरा वजह से हमरा कनिया के एते बेइज्जती सह पड़लिया। उ सब नाचै छलिया, हंसै छलिया। तो तोरा निमन लग छलवा, निमन लग छलवा हरामी। मालकिन हमरा हमरा बुझाइया बड़की मालकिन अपना जाल में फंसल के। हम अबैत रही त हमरा बुझा बचल के वएह बात हम सुनि लेलियै त अहाँ सबके चलि गेली कहल। से तऽ हम नहि देखै गेलियौ। आँय सुन बात पर कैला कूदैत रहै छी कैला? कनिया ओना नहि मार, ओना मारला से इहो ने मारि खाइत खाइत थुथुर भऽ गेलै। एकरा साथ की करऽ के चाही खाली तू कह। एकरा हंसुआ धिपा के नहीं, नहीं, पाटी पाटी नहीं, दागा नहीं, पड़तै। नहीं, नहीं। केना? मालिक छोड़ दो अय रहतो चेन्हा, अय रहतो चेन्हा, आ सबसे बड़का चेन्हा तोर सार तोर ठोर पर, ठोर पर रहतो। मालिक मालिक निमन लगता हैं? निमन लगता बोला। मत छोड़ दो हमरा से तू डिसाइड कर ले, या तो हमरा सबके पार रह या तो ओनी रह। केने रहबे तू? अहाँ सबके पार रहब। त कते सोच के लगै छी, कते सोच के लगै छी? मालिक। ओनियो रह के विचारू ना। हम बुझै छी कनिया तू एकरा बात विश्वास कर ले जा, ई अपना सब लन झूठ मूठ के पॉलिसी देत रही हो। हाँ दुनू तरफ एकर हमरा विश्वास राखू गोर। तू त गोरे नहीं लाग हमरा बुझली। चल जो हमरा आँखि के सोझा में से। भाग नहीं से। नहीं तो मर्डर तोहर भ जेतौ आई हमरा हाथ। निकल ऐसे निकल। ए कर क्या कन्या के ला जाओ, पहले नहा सुना दियो। चलो कन्या पहले नहा ला, केना नहीं भूत जका लगै छै। चल फिर हमरो हंसी लगी छल लेकिन कंट्रोल चल के। बौआ गे। हाँ। बाघ के आगा में जब बकरी के धऽ दैहे तऽ केहन हालत भऽ जाइ है? जो मागे उ तो थरथरा के मर जेतै। हाँ, सही बात सही बात। वे हालत हमरा घर में हमर जेठकी पुतहुआ के कर लुठिया के चावल अडिया मस्त छै। बाबू हाँ। अहाँ के मोछ पर लागल, अहाँ के जे पूरे मुंह पर पड़ैत ना तऽ हम आरो खुशी रहती। धौ की कहू, की जाने के लिए हम एलिए कहली कथी भो गानी वाला तो हमरा चढ़ेबे, हम सुतल नहीं छलिए, हम जगले छलिए, पूरे चरित्र देखे छलिए। एहिमे हमर गलती नहीं, एहिमे मेन हाथ के करे नहीं गोलगप्पा। गोलगप्पा के तऽ हेबे करे, अहाँ केहन गोलगप्पा के साथ के कुत्ता भऽ गेल। बा, निकलो। कैला खाली अन टोटल बात होइ छै, कभी तऽ प्यार अरे से निकलनी कहू ना। यहाँ प्यार से। I love you मेरे जान, मेरे राजा, मेरे पतिदेव, मेरे स्वामीनाथ, तेरे बाबा के सारा के तर में मैंने गाड़ दिया है। जाओ प्यार से सुनिए, प्यार से। हमर बाबा के सारा कतो है my गॉड। की? हमरो मन करिया ना करके मुआ, मुआ, मुआ। केकरा करबी? हमरा बहुते याद अबी घरे जेबो। हे भगवान, तोरा जब मोय मोय करऽ के होतौ ना तऽ हम रहबो, हमरे कऽ दिहे, दोसर कतौ नहि कऽ दिहे, नहि तऽ सब ढाई लोलो के ढाई लोलो बना देतौ बुझले। संतरा फोटो एगो छियौ नुका कऽ रखने तोरा घरवाला के, फोटो देख कऽ तो प्यार कर जो। My गई हम जाइ छियौ। कतऽ जाइ छै गै? आइ बेर बेर जाइ छै थुराइ खा कऽ अबै छै। हम घरे थोड़बे जाइ छी, घूमऽ जाइ छियै। जो हमर राज तोरा सबके पता लगबऽ में बौआ 7 जन्म जन्मबे तब। बेटा तऽ बेटा, साँय कथी है? साँइयो के हम राय बाय कऽ कऽ छोड़बी। एहन ओहन मौगी नहि छियै, मलकाइन छियै, मलकाइन के झसा में पड़बे थुरा जेबे। सही अहाँ हमरा से प्यार करै छियै? डाउट लगैया के? चोट नहि लगती ये अहाँ अभी तक कहै छी प्यार कर छी आ कहूँ पाछा से छिप जेबै तब केहन बात करै छी हम अहाँ लग मरै छी आ अहाँ शंका करै छी अभी तऽ मरै छी आ कहूँ जे अहाँके उठाइ लेलो घरवाली चलि जेती तऽ हमरा छोड़ि देबै ओकरा आबैके रहतै ने तऽ कहिए नहि आबि रहतै एक सालसँ ऊपर भऽ गेल देखियौ भौजियो अहाँके पसन्द करैए आ ढाई लोगके तऽ ओ देखे नहि चाहिए हमहूँ नहि देखे चाहै छी तऽ अपना दुनूके बीचमे तऽ कोनो दिक्कते नहि है ने आरामसँ रहब खुशी खुशीसँ रहब अपन जीवन बीतते। देखियौ अहाँ कते नीक छी आ एगो ऊ है। देखू हम कहै छी अहाँ हमर दीदीके बियाहमे बरातीमे आयल रही ने तहिएसँ हम अहाँके पसन्द करै छी लेकिन नहि कहै छली। बाप रे, ई बात जे अहाँ पहिने कहने रहतियै ढाई लोग कपारमे सटा गेलै। करही बा टाँटे वाला कहीं के 6 महीना भऽ गेलै अखन तक ला एको बेर घुरि कऽ देखू नहीं अयली। अपना भौजी के आँचरा में होते नुकायल हमर टेटैल है। मन तऽ करी दुखते दुखते जाकऽ भेट अयती लेकिन नहीं जेबै। वही करही बा के आबऽ पड़तै। हम तऽ कहियो नहीं किन्नो नहीं जेबै।